हँ, आब भऽ गेल, आब निश्चिन्त भेलहुँ। सभ बेटीके बियाह दान भऽ गेल। बड्ड नीक हमर जमाय सभ। आ छोटकीके जे केलियनि हेँ से की कहियनि, एतेक नीक छथिन पाहुन, बड्ड मानै छथिन हमरा बेटीके। भोरे भोरे चाय बना कऽ दै छथिन। आ साउस तऽ ततेक नीक छथिन हमर समधिनी, कहै छथिन कि जे अहाँ कथी लए उठै छी, अखन हम करै वाली छी। आ नाश्ता बना दै छथिन, बेटाके विदा कऽ दै छथिन ऑफिसके। आ सास ससुर तऽ कहै छथिन कि जे हमर तऽ ई लक्ष्मी एलथि हेँ, हमरा घरमे तऽ ई लक्ष्मी एलथि हेँ। तरहथिए पर रखने रहै छथिन सास ससुर। बड्ड नीक, बड्ड नीक, बहुत नीक, बड्ड मोन खुश। एकेटासँ बड्ड मोन दुखी अछि, बेटाके बियाह केलहुँ, पुतहु नहि नीक, एको रत्ती नीक नहि। किया नहि गेलियै, हमरा बेटाके कपारमे केहन बथा गेलै, किछोके लुरि ढङ्ग नहि, किछु नहि अबै छै। चाइयो नहि एगो बना कऽ देत हमरा, कहियो चाइयो नहि बना कऽ देत। आ किया किछो करत, किछु नहि अबै छै। रान्हि पका कऽ राखि देत आ चलि जायत, केहनो नहि। आ बेटाके तऽ हमरा गुलाम बना कऽ राखि लेलकैए, जे कहै छै से करै छै। हम की करबै?